अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। बिहारक राजधानी पटना में नीट छात्रा के मृत्यु के मामला में सुनवाई काल्हि शनि दिन भोर में 11:15 बजे से शुरू भेल और कोनो अवरोधक बिना दोपहर 2:45 बजे धरि जारी रहल। आइयो कोर्ट में कहलनि जे मनीष रंजन के हिरासत में लेबाक कोनो औचित्य नहि अछि आ जौं हुनका जमानत भेटल तऽ एजेंसी के कोनो आपत्ति नहि अछि। कोर्ट एहि मामला पर सीबीआई सं लिखित जवाब मांगलक। साधारणतः फगुआ पाबनि जे 2 दिनक होइत अछि, एक दिन सम्मत जरैत छैक आ तकर दोसर दिन धुरखेल होइत अछि, मुदा कतेको बेर ई प्रायः 3 दिना भऽ जाइत अछि। एहि बेरक फगुआ पाबनि सेहो तिथि के परिस्थिति के अनुसार मिथिला में प्रायः 3 दिवसीय पड़ि रहल अछि। एहि बेर पूर्णिमा के तिथि सोमक राति में पकड़ाइत अछि आ फलतः पूर्णिमा व्रत सेहो सोम के हैत, मुदा मंगल के स्नान दानक पूर्णिमा छैक आ रात्रि में पूर्णिमा नहीं रहैत अछि, तैं मंगल के रात्रि में सम्मत नहीं जराओल जा सकैत अछि एवं उदयातिथि के अनुसार अर्थात शुद्ध चैत्र प्रतिपदा बुध के अछि, तैं फगुआ के धुरखेल बुध के होयत। एहि अवसर पर पंडित अजय नाथ झा शास्त्री सब गोटे के लेल परमेश्वर सँ त्रिदिवसीय स्नेहल फगुआ पाबनिक कामना करैत सबके अशेष मंगल कामना देलनि अछि। बिहार में 300 सहायक अभियोजन अधिकारी के पद पर बहाली के घोषणा भेल अछि। सरकारी नौकरी के तैयारी करे वाला युवा आवेदन क सकैत छथि। बीपीएससी एहि पद पर ऑनलाइन आवेदन प्रक्रिया शुरू क देलक अछि। पात्र लोकनि आधिकारिक वेबसाइट पर जाकर आवेदन क सकैत छथि। भोपाल में लैब रिपोर्ट में H5N1 positive के पुष्टि भेलाक बाद प्रशासन तुरंत पूरा इलाका के संक्रमित घोषित क कीटाणुनाशक छिड़कावक आदेश देलक अछि। मुर्गी आ अंडा सेहो नष्ट क देल गेल। बिहार में बदलैत मौसम के बीच राजधानी पटना में एवियन इन्फ्लुएंजा यानी कि H5N1 के मामला सामने आयल अछि। पीसी कॉलोनी, कंकड़बाग, चिड़ियाघर क्षेत्र आ पटना हाईकोर्ट परिसर में कौआ के अचानक मृत्यु के बाद मुर्गी में सेहो वायरसक पुष्टि भेल अछि। भोपाल के निहसार सं H5N1 positive lab रिपोर्टक बाद प्रशासन तुरंत पूरा इलाका के संक्रमित घोषित क कीटाणुनाशक छिड़काव के आदेश देलक अछि। अमेरिका आ इजराइल ईरानक खिलाफ एगो नव आ बेहद आक्रामक संयुक्त सैन्य अभियान शुरू क देलक अछि। ईरानक राजधानी तेहरान में कतेको विस्फोटक आवाज सुनल गेल, जकर स्पष्ट उद्देश्य ईरान के शीर्ष नेतृत्व के समाप्त करब छल। हमला के पुष्टि करैत अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप ईरानी नागरिक सँ खुलि के अपील कयलनि कि ओ अपन सरकार के उखाड़ि फेंके। आंध्र प्रदेशक काकीनाडा जिला के पटाखा कारखाना में विस्फोटक बाद 18 गोटे के घायल होयबाक सूचना भेटल अछि। राहत आ बचाव कार्य में लागल पुलिस टीमक कहब अछि जे मृतकक संख्या बढ़बाक संभावना अछि। अपने के जनतब दऽ दी जे राज्य के गृह मंत्री वंगालपुरी अनीता पटाखा कारखाना में भेल विस्फोटक बाद 18 लोक के मृत्यु के पुष्टि कयलनि। झंझारपुर के संदीप विश्वविद्यालय सिजौल में बहुप्रतीक्षित वार्षिक सांस्कृतिक महोत्सव संदीपोत्सव 4 केर भव्य आयोजन हर्षोल्लास एवं उत्साहक संग संपन्न भेल। अपने के जनतब दऽ दी जे संदीपोत्सव 4 कला, महत्वाकांक्षा एवं उपलब्धि के उत्सव थी। कार्यक्रमक अध्यक्षता विश्वविद्यालयक कुलपति प्रोफेसर डॉक्टर अरुण कुमार द्विवेदी कयलनि। बिहार पुलिस सप्ताहक अवसर पर अनुमंडलीय अस्पताल बेनीपुर आ पुलिस केंद्र दरभंगा में रक्तदान शिविरक आयोजन कयल गेल। ओहि अवसर पर सहायक पुलिस अधीक्षक दरभंगा, पुलिस उपाधीक्षक सहित अनेको पुलिस पदाधिकारी आ सिपाही उत्साहपूर्वक भाग लेलनि। कविवर पंडित श्री सीताराम झा स्मृति कप के तहत आयोजित चौगामा बसुहाम प्रीमियर लीग 2026 के दोसर क्वार्टर फाइनल मुकाबला रोमांच आ रिकॉर्ड रनक संग संपन्न भेल। एहि मैच में चंदन एकादश आशीष एकादश के हरा के सेमीफाइनल में अपन जगह सुरक्षित क लेलक। अनुमंडल मुख्यालय बेनीपुर में बाल बियाह उन्मूलन अभियानक तहत बाल बियाह मुक्ति रथ के हरी झंडी देखा कर रवाना कयल गेल। कार्यक्रमक अध्यक्षता अनुमंडल पदाधिकारी मनीष कुमार झा कयलनि। वरीय पुलिस अधीक्षक दरभंगा के निर्देशन में बिहार पुलिस सप्ताह 2026 के अवसर पर बहेड़ा थाना पुलिस द्वारा जनसंपर्क आ सामाजिक जागरूकता कार्यक्रमक आयोजन कयल गेल। ओहि दौरान आम जनता के बीच बाल बियाह सन सामाजिक कुरीति के विरुद्ध जन जागरूकता अभियान चलाओल गेल। बिहार राज्य विश्वविद्यालय एवं महाविद्यालय शिक्षकेतर कर्मचारी महासंघक सीएम साइंस कॉलेज इकाई केर तत्वावधान में शनि दिन महाविद्यालयक कामेश्वर भवन में भव्य होली मिलन समारोहक आयोजन कयल गेल। कार्यक्रम में शिक्षक आ कर्मचारी आपस में एक दोसरा के गुलाल लगा के होली के हार्दिक शुभकामना देलनि। स्थानीय थाना क्षेत्रक मध्य विद्यालय में विद्यालयक विद्यार्थी सभक लेल एगो विशेष जागरूकता कार्यक्रम आयोजित कयल गेल। ओहि कार्यक्रम में थानाध्यक्ष आलोक कुमार विद्यार्थी सबके साइबर अपराध, मोबाइलक सुरक्षित उपयोग आ ट्रैफिक नियम के बारे में महत्वपूर्ण जनतब देलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।